अखन मधेश केंद्रित दल सबमे से महत्वपूर्ण नेता सब जेना जनता समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर आ राष्ट्रीय मुक्ति पार्टी के अध्यक्ष राजेंद्र महतो की फेर से एकटा मोर्चा में आबऽ लागल छथिन, ई चर्चा शुरू भऽ गेल छै। ई चर्चा एहि लेल जे जसपा नेपाल के पार्टी के बैठक में पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव फेर से पुरनके संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा में जे जे नेता सब शामिल छलखिन हुनका सबके शामिल क क एकटा फेर से वह पुरनका मोर्चा अर्थात संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के सक्रिय बनाबऽ के प्रस्ताव लऽ गेलखिन, जाहि के बाद में छलफल सब सेहो आगा बढ़लै। महंत ठाकुर आ उपेंद्र यादव जे एक दोसर के देखऽ नहि चाहै छलखिन किछु महीना पहिने धरि, आब ई मधेश मुद्दा के लऽ कऽ या कही थ्रेस होल्ड के जे एकटा अस्त्र छोड़लकै बड़का दल सब, ओहि के लऽ कऽ फेर से ई दुनू नेता एकठाम आबि रहल छथिन। ओना राजेंद्र महतो जे राष्ट्रीय मुक्ति पार्टी के अध्यक्ष छथिन हुनको एकहिटा मोर्चा में आनऽ के प्रयास भऽ रहल छै। राजेंद्र महतो, महंत ठाकुर आ उपेंद्र यादव तत्कालीन जे संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा रहे ओ सब एक मोर्चा में रहि कऽ मधेश आंदोलन के अगुवाई केने रहथिन, जाहि के बल पर तत्कालीन सरकार संगे 22 बुंदे समझौता सेहो भेल रहे आ जाहि के बाद में मधेश आंदोलन के जे सफलता के श्रेय जाइ छै ई मोर्चा के सबसे बेसी जाइ छै। मुदा अखन जे जेना ओहि समय में जे मोर्चा बनल रहे तत्कालीन मधेसी जनाधिकार फोरम, तत्कालीन तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी आ ओहि समय में नेपाल सद्भावना पार्टी के नेतृत्व करैत रहथिन राजेंद्र महतो, ई तीनू पार्टी अखन अस्तित्व में नहीं रहितो तीनू पार्टी के जो ओहि समय के नेता रहथिन से अखनो राजनीति में सक्रिय छथिन। वह नेता सबके शामिल क क फेर से संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के सक्रिय कयल जाय आ संगे मधेश मुद्दा पर फेर से एकटा आंदोलन के तैयारी कयल जाय, से मोटा मोटी हिनका सबके बीच में बातचीत चलि रहल छै। पहिल मधेश आंदोलन जे भेल रहे तऽ पहिल मधेश आंदोलन के बाद में सरकार संगे समझौता भेल रहे, जे समझौता कार्यान्वयन में सरकार जे अबेर केलकै या कही नहीं तैयार भेलै ओ समझौता कार्यान्वयन के लेल, तऽ तत्कालीन मधेसी जन अधिकार फोरम के अध्यक्ष उपेंद्र यादव राजेंद्र महतो के साथ खोजने रहथिन, जाहि के बाद में मधेसी मोर्चा के गठन भेल रहे। मधेसी मोर्चा आ जे ओहि समय में दोसर मधेश आंदोलन के तैयारी कर रहल छलै, जाहि के बाद में महंत ठाकुर नेपाली कांग्रेस से अलग भऽ कऽ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के निर्माण केलखिन। ओहू पार्टी के ओहि मोर्चा में शामिल कऽ कऽ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के निर्माण भेल रहे। ओ मोर्चा 2072 साल में अबैत अबैत तक चललै, जखन सब गोटे मिल कऽ आंदोलन केलखिन, नाकाबंदी धरि के आंदोलन केलखिन। मुदा ओ आंदोलन जे तेसर मधेश आंदोलन कहै छै ओ निष्कर्ष में पहुंचल नहीं सकते। ओ आंदोलन समाप्त भेला के बाद में संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा निष्क्रिय साबित भेलै ओहि के बाद में 2072 साल के बाद में। मुदा आब आबि कऽ नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले नेतृत्व के अखन जे सरकार छै से थ्रेस होल्ड आ समानुपातिक निर्वाचन प्रणाली हटाबऽ के षड्यंत्र कऽ रहल छै, से खतरा के देखैत मधेसी जन अधिकार संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के फेर से सक्रिय करऽ के हिनका सबके तैयारी छै। हुनकर सबके आरोप छै जे हमरा सब सन जे छोट छोट दल छै ओकरा समाप्त करऽ के खेल में अखन के सरकार लागल छै, ओहि विरुद्ध प्रतिकार करऽ के हिसाब से फेर से ई मोर्चा के सक्रिय कयल जेतै, जे चुनाव धरि सेहो लऽ जाके एक किस्म से मोटा मोटी तैयारी कयल गेल छै। ओना सबसँ सुखद खबर मधेसी ई नेता सबके लेल जे फेरसँ ओ सब एकटा मंच साझा केलखिन हँ किछु दिन पहिने गजेन्द्र नारायण सिंह के स्मृति सभा में, ओहे मंच से ई बातचीत के वातावरण सब तैयार भेल अनुमान कयल जा रहल छै जे की आब फेरसँ उपेंद्र यादव, महंत ठाकुर आ राजेंद्र महतो एकहिटा मोर्चा में शामिल हेथिन।